देखियौ पानि पड़ऽ लगलै। कहलियै आइ हटिया छलैए, हटिया जेबै। पबनीके सामानो आर नहि छियै लेने, मटकुरी आर कथू नहि। आ से देखियौ पानि पड़ऽ लगलै। हम ये नहाय लगलियै। हँ, गहूमो धऽ कऽ धऽ देलियै सुखै लए पबनीके लेल, ओहो नहि सुखलै। केना हेतै? हाट जाय लए तैयार भेलियै, से हाट जाइ छियै आ की जेबै हटिया, पानिए पड़ऽ लगलै। कते बारिश हुअ लगलै। आइ देखी बेटा रे, कते पानि पड़े, केना हटिया जेबै रौ? आँय, एहिमे हेतै हाट जायल? पबनीके मटकुरियो आर नहि लेने छियौ, कुछो नहि लेने छियौ। देखियौ तऽ केना पानि पड़ऽ लगलै। सुबह से नहि पड़ै छलै पानि, हाटके टाइममे पानि पड़ऽ लगलै। केना कथी हेतै? केना जेबै हटिया? आब जेना हो, जाय तऽ पड़तै। पानि पड़तै, कथू पड़तै तऽ जाय पड़तै, छते लऽ कऽ जाय पड़तै। कथी करऽ पड़तै आब? वो टूटल देखियौ रे। छता। देखै छियै, छता ओरियौने छियै हटिया जायके लेल, इएह धेने छियै। ठीक। आ पानि रहि रहि कऽ आबै छै। देखियौ कतेक पानि पड़ल छै। आ सजमैनो कहलियै लऽ जेबै, देखाइ दै है आरो नी है सजमैन। कहलियै लऽ जेबै, एते ऊपर मचान नहि देने से कटले नहि होइ है। आब कुर्सी पर चढ़ि कऽ काटऽ पड़तै, ओहो के डर है आ पिछिल कऽ कहूँ गिर नहि पड़ब। आँय देखी।